की है सबके घरे देखै छी लाइट चमचम करै छै, केकरो घरे दियोरी बरै छै तऽ केकरो घरे भुकभुकिया बरै छै। दिवाली तऽ होइ छै कार्तिक में, ई माघ में कोन दिवाली आ गेलै समझे में न अबै है। अरे भाई हमरो घर पूरा चमचमाए है, ई के पूरा लगा देलकै समझे में ना आबे है। त देखो त सब पूरा खर्चा के घर कर देले, अब ई भुकभुकिया सब लगा के दियोरी सियोरी बाड़ी के पूरा खर्चा खर्चा कर देले। देखी है कि ना घर कहाँ है। ओ गुड़िया छे, गुड़िया गुड़िया छे, आव ना जल्दी, कहाँ रह गेली? होइबो न करे बुझाय हो बाप, कहाँ चल गेलै? घरो में न है। ए गुड़िया गुड़िया ये मौगी के कहाँ भाग गेलै? के ना निकल ना। है कथी ला डिरियाइ छियै? कहाँ गेल रहली? एतना से हल्ला कर छी कान हमर दुखा गेल बोलते बोलते। बाड़ी में गेल छलियै। बाड़ी में गेल छलै ई कथी? बाबू के छठियार उठियार हौ से तऽ भुकुकिया चुकिया क्या लगैले छै? हमरा बाबू के गला छठियार त अहीं बाबू के छठियार। हमरा बाबू के हम थोड़ी लगैले छियै, हम रहलियै। ये अहाँ के मालूम नहीं है गे my गे माय केते मूर्ख है मुचरबा। ये अगरबत्ती देखावत रहे हे त हम अगरबत्ती राम भगवान के थोड़ी देखबै छियै, हम भोलेनाथ के देखबै छियै। गे my गे माय केहन से हमरा बियाह भल परपोटा ये राम जी के मूर्ति के पूजा नहीं करे छी, अगरबत्ती लगे ओकरा दिया कहै छी। हे त हम राम जी के कहाँ पूजा करै छी, हम त भोलेनाथ के पूजा करै छियै। ओय त आइ पूजा करे में कथी जाइ है त? आइ पूजा करे में जाइ छी त हम ओकरा पूजबे न करै छी त केना पूजा करी ओकरा? गे my गे my हमरा दिमाग खराब कर देलक ई पारी। ई एते खर्चा करे के जरूरी छलै या? नहीं मात्र करा खा कहिए। के दिया ठूसू। कहियो टाइम पर खाना बनेलियै? चलू खाला दू, हमरा भूख लागल है। खाना कतऽ से दू बनेने रहब तब ना देब। ई सब टांगे लगे के फुर्सत छल, खाना बनबे पर टाइम के तो इससे ध्यान न छल कहे। कैला खाई खाई तखन से लगैने छी। भूख पर समय पर खतै ना। सब कोई मिल के बनभोज करे छै, ओहि में हमहूँ शामिल छियै अहूँ शामिल छियै, तऽ दुनू के वहिया खैबे वहिया बनेबे खबै। खैबे। हम ना जाऊ बनभोज उजोज खाए, तोरा जाय के हो तो तू जो, हम अपने घर है नहीं हाँ तऽ इंतजार मोर कर। ओहि घर में भाग। मौगी के सब दिन के आदत रहिए गेलै, जहिया खुशी के माहौल रहत तहिया भुखले सहिया छोड़ के चलि जाए। हमरा बोलाय तऽ हम आबि गेली। चल एहन एहन खुशी के दिन सब दिन न अबै छै बुझली कि तोरा राम राज स्थापना हो रहल तै पर पार्टी करै छै अपना सब। धर ने वहाँ भारी लगे धर देखी तऽ कहाँ धरिए तऽ देवाल सटा के धरने नी। हां एना होइ छै देखी तऽ फेर चूल्हा पर उल्टा देले सीधा कह के धरने होइ के देखै छी हाथ में दूध के लोटा नहीं तो मारती की सो जाऊंगा। लगावा जल्दी। लगावा जल्दी लगावा। अच्छा जल्दी कराही ले क्या कराही जोर जोर कराई। भौजी रहलिए कहे कि बउआ आओ न अयो बैठल रहब इंतजार करब आई था पता देखै छी ले ले कराही लाउन जल्दी साली चढ़ाओ नहीं के लाइटर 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 रोडी होतै। लाइटरो लेके आइला तो सर गेल छै घड़ी की। हां एगो हमरा ला है लाइटर दे छी। चल आवा चल आवा। उसका लाइटर धैले रहे छै। अब ओडी कहां बार बार जाइ छै मौसी के घर पर नहीं कर लिए अंग्रेजी बतियाइत रही एक तो चालू कर रहे चालू है सब छोरा के ध्यान तीर धनुष चलावे पर कैस के बात है। चालू है चालू चालू करा ना तू। आय अकरे बाप रे हंसी छै रे हंसी छै तू ये हाथ झरे गेला तू हंसी छै। आ भौजी रहती तब न सब के लाइट थे। तो कहाँ भौजी? भौजी कहाँ रह गेली रे? तब भैया का फेन बांधले हो तो बुझाए भौजी चिनियो न बुझायो। एहन दिन हो गेलो एक साल में दू बेर दिवाली मनती। दू बेर बनि गेलियै खाय ला चलि एली भौजी। नहीं कथी रहली कहले अहाँ सवेरे आए बौआ सवेरे भूजि उजि देब कै सोरी दियौरी लायल रहली जे जराबे में एते समय लागि गेल। ये कथी कहू अहाँ के भैया छल हमरा दिमाग खराब कर देने। आ गरम तेल धर तेल गरम हो गेल। कढ़ाई में गरम। भैया कथी कह देलक? आबो नहीं दै छलै हमरा। आ भैया रह गेल कहाँ? कहली दुनू प्राणी आबि एके बेरी। ए ई त तेल के जगह पर चीनी धरी। लाख चुतिया में चीज तो पबनी हो गई तेल धर रह आ सब का कुछ और ये नहीं छै का हम तेल आ छोलनी लारे वाला सब चीज है भौजी। सुनू ना ताले कहलिया ताले ओए लाओ लाओ काटे वाला लाओ भौजी के बुझली सगरा भौजी ना ओकरा आई बौआ के कनी बोलै ले आओ जल्दी जाओ जल्दी आओ जल्दी छोलनी लेके आवा छोलनी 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 लाओ। अहू में दूध है तो छोलनी लेके आवे न पहिले कहै छ एकरा सब जरे बनभोज क के नहीं फायदा करै छी तो सब एको गो का से कहता हमरा तू तो तभी से केकरा से बतिया छ न बतिया छ बतियाइ छियो केकरो लागले रहे छै भैया ई। कहाँ से आनि देली बोतल दीदी ये दीदी नहीं छे घर में दीदी आय पहिले घर में कथी करे छली दीदी हे कने तोरे पर तोगी छली भ गेलै खाइला। हां पका के गाड़ी मिला त ठुस लेब उहे सब चीज बनवाला बाकी है चलू आ बनाऊ आ तब खाओ। गे माय के बाय कुछो नहीं छै बनाइला। नहीं चलू चलू। तेल गरम भेली रे। हां भ गेल। और इधर के चेक करता और इधर के ये चढ़ा के कह चेक कर करो और इधर के चेक करता ई कोन पोजीशन हटवा। अच्छा ले ली महारानी जी अपने सब आओ बैठू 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 सबाई के भुज दियो सबाई के भुज दियो कनिका मदद कर दियो। ई तो छोली क त धेले पका क्या फेंक लगा छोली माटी में धो पहिले ओकरा धो धो ओकरा दुनो करम दे काले सबयो भुज कथि कहै छी भौजी हम न रहबै बुझली गोरो सामान के करिया करवा देती गोरो सामान के ए लगलो आई कुछ बड़ा मन ठीक नहीं से कह देली हम। कथि कह देली हम कथि कह देली कथि ये दीदी कैला पिताई छै आयो के दिन में आइ के दिन में मजा उता चलबे करे। आ कहली है सेना बहिनो के रहती बोलवा ले ले हैं खा लेती अब देखै छी तनु केना उल्टा सीधा रहिया बज कहै छी भौजी मजाको न कर सकी छी कनका हम या अपना बहिन जरे मजाक करू ना त तेरे का त कलौ आ भैया कहां बा घरे में हाथ ओकरा ठकुआ ने त ठोकेला छोड़ देलिए घरे अपना घर बाहर वाला छोड़ देलिए। ओए होते ठोके ठकुआ। सच बात कहू हमरा सही में कहां आब ओकरो चिन्हौता देल न त भूखले रह जते बिहान बेले हमरा पर फायर होते। हां त जाऊ बोलाऊगा मनाऊगा हम नहीं जाए वाला छी। हो जाए घरे आब। हां अबे चिकन का अबे ताले भूजू आ भुजा जते दूध ढार देबी ओइमे। चलो चलो हे भौजी गोरकी भौजी देख के निमन से कनी टेस्टी बनबाए हम एकरा मर्दावा के पकड़ ले अबी छी ठीक है। अरे एकरा कथी हो जाइ छै पबनियो के दिन हम कथी खुशामते करती तब जती बनभोजो में आइयो के दिन में कम से कम बढ़िया से खेती पीती न रहती न्योता पड़ल तैयो भोज में बैठ के खा लेबे। कोन आदमी समझ से मानती त मानती न त ओकर कनिया हेबे करे भरि पेट ओकरे खिया देबे आ एकरा ला पार्सल क के भेज चल समझाबी छी चल या है पीछे दूरी पर बैठल छु हो लक्ष्मीयो जी के घर में जाय देबू कि न की बात कल आइले है नहीं त कहै छी कैला आइले आई के दिन में आइ के दिन कोन महान दिन से तोरा मालूम आई के बाद राम राज चालू हो गेली पूरा दुनिया। तूहे सब भर कैले हमरा बड़ वाले के ना कहै छै भर सब कैले है हो भैया जब फजूली खर्चा करवाबी छै तू सब अपनो खर्चा हमरो घर वाली के सिखबो तोरा हिसाब से पूरा पूरा गांव पूरा देश फाजुले के खर्चा कर रहले सब फजूले खर्चा करे के मत रावण के आत्मा ने तो समा गेल तोरा देह में। हमरा रावण के आत्मा ना समा गेल है तोरा खर्च करे के तो तू दोसर के का सिखाबी छी दोसर कम कम ओयर बतियाइत रहली हम सब है कि ना भौजियो रहली है अब तोहर कन्या के जो अपने किया बुआ बनभोज कर छी त हमहू रहब कते फाट पड़ती हमहू देब ना तू सब सिखैले हबी की हम कला तू हमरा सिखब से बिना पूछले कामे न कर छी तू सब सिखैले हबी जबरदस्ती कैले तब भलाई के दुनिया है एकरा मेघनाथ के आत्मा ढुइ गेल एकरा भीतर तो में कल छोड़ रास्ते में तू घूम जाय छै न कहे जाय छै ते तू कहे चल भैया आई भैया अब भैया आते त नहीं कहे बयान बेल कर सुना ओते टेंशन छोड़ा घर में तोरा कतौ खाइला बनलो है ना आ बनबो ना करतो ना बनती त भूखले सुतरा अभी जो तू ए तो सुती पड़तो हमर बाप जन न करबा तोरा सुती पड़तो हां त जो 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 हम सुतरा भूखले जो भूखले सुतबा हां कहै छो अभियो तोरा समझाबै छियो सब चीज बन रहली वहां खीर सुना खर्चा में खीर हो गेली रेडी तरकारी बनावे के की खीर होय के बाजा और जो तू सब खोगा सही में ना खेबू के ना चला ला हां कह तू भैया तो आई के दिन में खुशी खुशी दिन में ठीक है भैया घर में चमन परास हो ना 2 चम्मच चाट के सुत रही है तू हमरा तू ना भौजी जो एक ठिया खाओ चल जो एक ठिया खाइए चार ठिया खाइए बाकी ना चलबा ए ना जाबी जो ना ना जाबा तो कोनो बात ना चला ओते खुशा मत ना करी भौजी बोली भैया के बेलना लेके ना तो मार देली ये कहां पिट लिए वो अपने खिसियाइल है पीछे दूरी पर बैठल है ना कह के हमरा तो कतौ न फुराइए कितनो कॉलेज चलो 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 ना आवे के नाम कल सब चीज रेडी हो गेलै खीर होइए गेलै आय तरकारी सब होइए गेल है चला बाते न बुझे हम न खाबो जो तू खा लिए हमरा घरवाली के भड़का देले। ओकरा के लेके भाग गेलिए कहीं, भाग गेलिए कहीं। हमरा लग कहला हां भागब। तब तो भैया एना करे रहल उल्टा बजत कहू त। की जाने गेली। कहि दे आगो में रहली बोली। एकदम बोल दे कितनो कहली कुछ होता बात नहीं समझै छी त कथि तो। आ छोड़ो ओकरा सबके आउ बैठ कथि कहलियो छोड़ू न अहाँ के घर वाला आबे एक बेर जबी मनाबे। नहीं हम नहीं जाय वाला छी। तो हम सब कला जाय। घर बैठ बैठ बैठे बा। बाबूजी कतू करबे के काले गाले पा दे के बेटे गीतो गाओ ने एगो कोनो। आय गा दी एगो गीत। ई तो हंसित रहे छै गाइन सिखले है की कथि ना अभी गा। नहीं आबे अहाँ के नहीं आबे मात्र खाय आबे या अरे के पसैर जाय छी गीत नहीं आबे लागी त हम बैठले छी। ए चालू करू ना। कोन गीत चालू करिए? ए वो गीत नहीं अपना सबके के त बड़ा हमरा नहीं आबे। ए लेडीज सब रहे छै गप। राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ लोगबा देत काहे गारी बता द बबुआ। ये सब होय छै पिकनिक के क्या रहे छै कथि कहे ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दा वाह वाह चियर चियो ई बूढ़ा बाबा के पाकल पाकल दारी देखन में पातर देखन में पातर खाए भर थारी बता हम कहले खाए तो मोटाएब ना हम यह ने हमर फिट या बॉडी है। लेकिन अपना सबके नी बड सत्कार न दिल्ली से जब बाहर कर कुटुंब भी जाए तो सोचे हम कहै छी कि भौजी कहलिए एते खाए तब न मोटाएब। हम नहीं मोटाइ छी अहाँ सब मोटाउ। ध्यान से देखबे दूध छिलके न उधियाए न मोर भाई पकड़ के मुंह में धो देखी तो पूरा मुंह उजर हो जाता है। एहन बात त मामा में त सबे करै छी भ जाला त बना रहत के करी के बा अहाँ छी के रहत। ए हे मेकअप सब मार मार के जो गोर होय छै से हमरा नहीं जानकारी है। अहाँ के बात कहि देलको ये हम सब मेकअप करै छी हमरा सब के नेचुरल फेस है देखियो। आ ई कथि है ई मार्स पर के चांद पर के फेस ही। अहाँ सब कपड़ा देखो देखो देखी तो दूध उधिया देतै फुकियो ना देखी तो फूक के झूठ कर देती हो बाबू हो बाबू। तो कहि देलो का मौकी सब जरे कलियो साला न सनियो अकेले वन में करती अकेले वन में करती हम। आओ आना कोनो बात ना है वो तो होइते रहे वो तो कथि होती रे नहीं कर दियो त लुक करू बैठल छै वहां तै बस फुराइ छु बोली दूध में जे मुरी गोतारे लगू अभी है त के बचा तू गोतारिया दी की छोड़ छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे तो ई सब धरो सब धरियो न ओइमे धर दियो भौजी। कहली भ गेलै भ गेलै मुंह में ढार दो। नहीं अभी न गरम गरम न कनिका सराय दियो न कथि कर कहला न बात बतियाइ छी केकरा से यो? अहाँ अपना बाबू से अहाँ के बहिन जे हब त हम कहै छी आब कते दिन तक खाली पढ़ी जाइत रहते ध्यान न दै छी हमरा पर। अहाँ अपना बाबू के कहबै या ते दुलरिया बहिन या एकरे से बियाह करा देब से नहीं। देखै छौ भैया के गैस सिलेंडर के पाइप सब छोड़ा के न फेंक देली उल्टा सीधा बोल तू तो कह दे रे कह दे। आओ आओ ते ना पिता बैठा बेसी गाड़ी देल तो गैस उसके सब निकाल के फेंक देब अभी। आराम से स्थिर से अथी न करे के बैठा ना आराम से स्थिर से बैठा ना भैया बैठा बैठा ओते ना पिता ओते जल्दी ना पिताई पड़ी है। हंसी मजाक होई तो पाइप ही करे लगबा त हंसी मजाक के त दिन है एहन सुंदर दिन तोरा आते या फेन ऊपर देखी आई से शुरू भेलै तब साले साले दू दू गो दिवाली मनते लोग हर एक साल। उ त है उ त कथि है ई होय में कते देर लागत से कौन भूखो लागल अब हमरा 5 मिनट मात्र लगते। 5 मिनट है चले बैठ भौजी कहबै बाबू कह देबै त कथि हो जाते कोनो हम पढ़ल लिखल न छी व्यवस्था 6 क्लास तक साला तू सब कहबो न कर छी केना होते बियाह रे कह दी व्यवस्था कनी बेसी दिन से 6 है क्लास तक पढ़ल छी भौजी 6 क्लास बढ़िया से दहेज लिखल लागत। पढ़ल है। अहाँ के उल्टा ले दहेज लागत दे सकबै? ए कोन देख ये बात है जहां भैया हम उल्टा खराब हो करियो जाए भैया, एगो गैस सिलेंडर एगो चूल्हा दे खराब है दे देबे एगो गैस सिलेंडर चूल्हा दे। हमर बहिन बीए के नहीं अहाँ 6 फैल फैल न छी हम पास छी 12 6 कह देबे कते हो जते 12 6 18 देखिए एकर बहिन पढ़ल 12 हम छी 6 जोड़ दू ये भौजी जोड़ दू ये 18 12 6 18 त अच्छा ओते बात हटा पलंगरी पोके करा कथि पलंगरी पोके करा पलंगरी पा ओके कर पलंगरी पा बियाह होय है। तोरो बाबू के कहे पड़तो तोरो बाबू के कहे पड़तो ना कहीं आता सार आंख जे फूटी छौ ना से सब हम तोरा बिहाने एकरा बाप के कहै छी रो न कया भैया न कया एकरो विचार करे पड़तै। ये बन गेलै देखो त दी। हां बन गेलै। गम गम कर बड़ा गम के। हम त ऐसे बेसी खाए जे होय। कथि मुंह तक की छै छिपा सब ला ला छिपा सब चल चल ला छिपा सब चलू तो छिपा अरे ए उठ आके कते भूख लागल हब अब छिपे ना में तो तैला चुपचाप बैठल है कद बेलाओ छिपा ना है अभी रुक अपना घर में से ला अभी रुक हम लेके आ भौजी वाला ले ले छियै। हां ले ले। कते टाइम लगते बनू में? सुनू ना दीदी ताले उ सब होते ना ताले बच्चा आर कोई मिलके कनिका खा लै छै होते की तैयो होते ओकरा सब के नहीं कहब। अच्छा तैयो होते। चल भौजी हमरा दुनु बड़ी जोर से भूख लागल पहिने हमरा दे दो ना। होय दियो ना चारो को एक ठेमान धर लेब आ खा लेब ओकरा सब के पतो नहीं चलल। हां होते की चल ना कथी एना बजबै छै। एमे निकालो भौजी आ जे जेहन जेहन छिपा बाटी ला लेबो तेकरा तेहने में दे लेकिन दारू नहीं में तब न खबे। खा ल लो ना अभी ना है ना दारू ना अपना मुंह ल के धो दे छी वो त नहीं देखै छी। छोलनी से धराए वाला पहले आई में दारू ना भौजी उ बाद में ल ली न देख लिया दीदी हमरा धरू पहिने अहाँ के रुको अहाँ के त बेसी देब। हां कनी आरो। हां भाग हेलो दोस्त लो लो ना आ छोड़ आई 10 के दियो के मारो जाओ जाओ। हां दोस्त ये सब भौजी हो आय खाओ छिपा में हम कराइए ले तो बात कराइए ले जब are are धरे छै। हां भाग लो ना। हां भाग खाओ ना दियो ना ओकरो बुआ के खाते तो ये अहाँ के पूरा धो दो ना लो दीदी उ कढ़ाई रखते सब इहे में धरू आ कढ़ाई में इतना है तो दो। हां कोई बात नहीं धरू धरू साला भौजी ते तू ला लो लो। अहाँ कथि कटोरा लेने छी दियो हम एकरा सबके दियो आधा आधा कटोरा के सबके दियो आरो दियो आरो ओकरा नहीं एकरा दियो हमरा ननद के दियो। भौजी हमरा न देबै लो धरू भौजी धरू भौजी अहाँ के दो ला अहीं बनेलिए ला बाबू एको करम सुनाबै एको करम मुंह में उछेल दे आर लेबै बस बस हो गेलै आर लेबै ना हो गेलै पिंगार ल लो ना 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 तै पर ये भैया अहाँ के डेंग अबी एको करम के छी बनैले त का खाइ छी ला ना ठुसबो करे आ कोई बनियो ने बनल ठुसे से मतलब है आदमी के जानो रह के चाहिए ना ना खाते लेटिए जाए बेरा अपन के बाद में खेबै जर भके खेबै भले ना जर भके ना अपना सब कढ़ाई में खा ले छी की हां ना भौजी वो देखियो क्या अभी बाबू बाबू हम कहत रहले एकरा भूख न होती बर्दाश्त रावण जी का रहलियो बैठल है ना हम तब ये बुझ गेलिए कि भूख कते लागल है मौगी अकेले छोड़ के चल गेला तू बीचे दूरी पर छोड़ के अपने अकेले देखी छे वाह वाह देखी ता नीचे अकेले रंग रहलिए हमरा रहे कटोरे के कटोरे घींच रहले अकेले देख चा लाजो लागे छी केन को कथि भेलो भैया कथी होती तोरा ना मालूम छो हमरा भूख बर्दाश्त होई छै। ए भूख लागल हो जाओ मजाक करबै छै हमर मजाक कलाउ रहो देखै छै मौगी दोस्त मजाक लाजो ना लागे तू मरि गेलै भैया कथि कहै छै मजाक रहले रजाक करबै तू मरि गेलै हम कथि कहै छी हां आइयो के दिन में राम राज रहली तोरा गेलियो घरे खुशामद करे हो भैया चला खा ले। अरे राम राज रे तू कह गेले हमर मौगी तोरा के गेला के पूछा पूछीता कला जतो तोर मौगी कहे तोरा खुशामद कराबे के चक्कर लागल ना मौगी अभी तय पर जाना के न खाबे तो सुत रहिया जाना होय ए ना खाब के ना ए मागू ला ए का देखो केना करियै ए हट हट ना खाइ छी भूख कथी लागल खाइ छियै अरे बनावे में लिया से खाइ छियै तू रहला ना कतु न मिलतो तो ढेवा रिटर्न कर देबो जा निकला जा हां जा निकला ना खाइ देबो ना ना हां जाओ सच्चो के हां जा ना हां ए भौजी माया लाग जात रहिया केहनो है ना दुश्मनो के न देवे केहनो है त अहीं के साई हबो भौजी हबो कि ना हबो ओकरा कहियो कान उठ बैठ कर दे त मात्रे खाइ ला दे ओइ आ उठ बैठ कान कर ना खेबे हम हैं ना खेबे खुद जाय ना ना हमर बाप ना खेबे हम ई कथि बुझी छै ई जे तेहन मौगी हो ना तोहर हम कहै आज चल जाबा बिहानो तोरा भनसा क के न देतो खाइ कोई बात नहीं हमरा नैहरा चल जा जो नैहरा चल जा जा भगवा कर ना जो ए ना जाना हो नहीं देबे के लिए ओकरा खाइला सुनो हे अहाँ के मर्दाबा न उ अथी में न रहै छै बक्सा में बंद भेल सांप जब बिन बजते ऊ 6 76 कटित रहै छै ना आखा के से ओकरा ला कटोरा में लेके चल देबै आ कारी लेके खिया देब। देखने छै दारू पीने ओकरा नहि जाइ छै खियाबऽ। आइयो के दिन में दारू कोई जी विनाश काल ये पुपुरे बुद्धि, विनाश काले विपरीत बुद्धि। अच्छा ठीक है भौजी, एकर चल खीर धरू एमे धरू। दीदी ना लेबे, हम ना लेबे, ना लेबे, ना लेबे, खाओ है सब ठूस के खाओ। क्या बेसी से दे दियो। लू ला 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 दइयो, ला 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 लू ना ला ला दइयो। खाओ अब। हमरा तो नहीं भौजी कितना दिल देखता, हमरा इतना दिल किया। लेकिन मजा आ गेलो ना रे पार्टी का के हमरा एके गो आदमी के किरा देलको। निकले एकर घर वाला। हे भौजी हम तो जाइ छी कल पर, अहाँ सब खा लेब, अहाँ सब खा लेब, खा लो खाओ खा लो भौजी खा लो। खा के आ बर्तन सब धो के धो दे, धो देबै, धो दे। हे बर्तन जम्मे आनि के ओकरे दुहारि पर धऽ दै के। एने छोड़ दो चल। पहिले चाइत लेलक ना बर्तन धो के धऽ दै छै।